ओना मन करै। आइयो। हाँ। हमर साथ तऽ अहाँ नहि छोड़बै ने? केहन बात बाजि देली अहाँ यौ। भले हम अपन साँस लेनाइ छोड़ि देबै, लेकिन अहाँके साथ हम कहियो नहि छोड़बै। अहाँ पर तऽ हमरा एते विश्वास है कि अहाँ हमर साथ नहि छोड़बै। यौ, अहाँके एक इशारा पर हम अपन जान दै ला तैयार भऽ जेबै। पागल छी अहाँ? एहन बातो नहि बाजू। हम मूर्ख छियै कि हम अहाँके कहब जान दै लागी? आ जब अहीं नहि रहबै दुनियामे तऽ हम कथी करबै? यौ, अहाँके शंखा लागल ने, ताहि दुआरे हम कहली ग। यौ, हमरा शंखा नहि लगलै, जस्ट हम अहाँसँ बुझऽ चाहलियै कि अहाँ हमरासँ प्यार करै छी, लेकिन अहाँ नहि हमरासँ बहुते प्यार करै छी, आइ हमरा था चलि गेल। अगर अहाँके नहि विश्वास होय तऽ अहाँ आजमाबि सकै छी। हम कैला अहाँके आजमायब? एको रत्ती लाज लगी है लजिया के? केना छड़ा जोरा बतियाई है हाथ में हाथ जोड़ के? ए, के हबै ये? के नहीं, बुझलियै? हमर फ्यूचर हस्बैंड ही, बुझली? कैला सेनुरा देने 2 किलो सेनुर लके से। आइ निकाल तऽ सेनुरेबे करती। नहि चलू, एकर बात नहीं सुनू। बा लुअल जब पटर पटर अरे जब होई जा। है दिने दखर में केना छड़ा जोरा घूमी, एको रत्ती लाज लगी? एकर घर के लोग केहन है के केना घूमे ला छोड़ दई है, किछो कहबो नहीं करी। घरे जाइ छियै कनिया, खेत गेल छलै कनि। अहाँ अपना बेटी के नहीं समझाबै छियै से छड़ा मर्दबा जरा घूमी हब दिने दखार में? हे कनिया, ई कथी बजै छ तू? कथी बजै छी? हम नीके बजै छी, बुझलियै? हम अभी छलियै नहि तऽ दुनू के देखले हाथ में हाथ जोड़ के अभी छले, बुझलियै? आ यहाँ के बेटी कथी कहै छल? हमर फ्यूचर घर वाला हब। जब फ्यूचर घर वाला जब मायने लेने हब तऽ कला ने बियाह करा दे छियै? आँय, आ एना टोला में खुलेआम जब घूमी हब तो कथी ओकरा देखते तऽ लोक नहि सिखतै? हे कनिया, ई बात हमरा जानकारी नहि छलैया, भने तू कहि देलै। दीदी, हमरा केना लगे हब? अहाँ सुनी ओकरा जमाइ छी मानि लेने, ताहि दुआरे ओकरा घूमे जाय दै छी ने। हे कनिया, कहलियै तऽ हमरा मालूमो नहि है। आ जमाइ हम घेन के मानि लेबै, मर्दबाक जे था लागि जाओ तऽ हमरो काटतै, ओ छोड़ियो के काटतै। आ मालूम भऽ गेल नहि? हे कनिया, तऽ समझा। कनिया, तू भने मालूम कर देला, ई छोरी के हम समझेबै कथी? ततारबै एकरा हम। हम मर्दबा से मारि खाय ले नहि चाहै छी, नहि तऽ मर्दबा घिना दै है। ओ घिना दे, समझाए देबै अहाँ बेटी के, बुझलियै? अभी एकटा हम ही देखलियै, चारि गो लोक यारो देखते यारो आज कहे। तऽ बड़ मजा लागल आइ घूममे। हमर घर चलि एलियै अहाँ, अहाँ चलि जाउ के। अभी चलि जाउ? हाँ, चलि जाउ। तऽ कभी अभी हमर जान? बेरिया में चलि आयब। बेरिया में घूमे लागे अभी नहीं हमर जान? की अहाँके हमरा पर विश्वास नहीं है से? से तऽ अहाँ पर हमरा पूरा विश्वास है। तऽ ठीके है, अहाँ टाइम पर चलि आयब। होते, जाउ तऽ हम जाइ छी। Bye bye. Bye bye. कुछो बिसरी छियै? लव यू। आ बाय बाय। साँझ में चलि आयब। होते। घर से निकले है, हमरा कतौ जाइ छी हम साथी ल चलि एबो के मम्मी चट्टे हमरा कहाँ कही, हम साथा ल जाइ छी साथा ल। बड़ खुश नजर छलियै। ककरा जोरे घुमै छलियै गे? ककरा जोरे घुमै छलियै? साथी जोरे। कोन साथी जोरे? छोरी साथी जोरे कि छोर साथी जोरे? देखी मम्मी, तोरा हम साफ साफ बात कहिए दै छियो, जे लड़का से हम प्यार करै छी ने, ओकरे जोरे हम घूमै छलियै। ए, एहिके मतलब बनतारा वाली झूठ नहि बजै छलैया ने? हाँ, ओ देखलक के ताहि दुआरे तोरा बुझाइ कहलको। आ तोरो तऽ हम अभी कहबे कैलु, आ ओकरे जोरे हम बियाह करबो। कथी कहली? ओकरे जोरे हम बियाह करबो। ए, सियान भऽ गेलै, बियाह करबै? के बियाह करे है? हाँ जे, अहाँके बेटी एगो लड़का से लव करे। हाँ पापा, ताहि लड़का से हम प्यार करै छी ने, ओकरे से हम बियाह करबै। सही बात तऽ कहलियो, हम कोनो झूठ तऽ नहि कहलियो से हमरा मारलो। कथी तू सही बात कहै छी बे? तोरा अखनी मालूम हो सही आ गलत कथी होइ छै? आँय? ए, कते एज भेल तोरा? आँय? 15-16 बरस भेल गने आई चलल गे लव करै ले, बेवकूफ पागल कहीं के। हम ओकरे से बियाह करबो। जा! एक शब्द बजला तऽ मारि देबो हम। आय आय दिन के बाद भेटनाइ उठनाइ नहि हेतौ आ जानाइ नहि होतो बाहर, बुझले कि नहि? चुपचाप घर में रह। कभी ओकरे से बियाह करते, ओकरे से बियाह करते। जा, जा, घर में। भाग जा। बेसी बुझै हौ। प्यार करऽ चलल गे। अखनी के जमाना में लड़का सब पर विश्वास करिए, बेवकूफ कहीं के। ये अरे सुन, अरे सुनो, लिए ई खींच दो, गंदा भऽ गेल। होते हम खींच आ देबै। एकरा पर ध्यान देबै। होते हम ध्यान दै छियै, बाहर आ जाइए ने देबै। हाँ, नहि जाय देबै। कतौ जेबै कि घरमे रहबै अखनी? अखनी हम कनी देर बैठू। बैठू ने ताले, चाय पीबै? लाउ ने, पी लेबै। बना दै छी तब खींच देबै। पापो कतऽ चलि गेलै से नहि जानि मिलबे नहि करै है। गे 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 ये ये देखियो ने ये ये छोड़ हमरा मर दे ये दे गे गे बोलू ना छोड़ ना हमरा मर दे ना। चल। हम नहीं जीवे आप। आगे बुद्धि नहीं है। हम नहीं जीवो आप। दिमाग ना हैं? बुद्धि कतऽ गेल हौ आइ? केहन कहाँ लड़का सब प्यार करे हब? उ केहन कहाँ नहीं है, उ हमरा लागी बहुत नीक है, उ हमरा दिल और जान से भी चाहिए। ए तू तोरा दिलो जान से चाहे है? हाँ। तोरा लागे के मतलब कुछ भी कर सकैया? कुछ नहीं जानू दऽ सकी हमरा लागी उ। ए तो एते विश्वास हो तोरा ओकरा पर? हाँ। केहन गेलै गै, केहन भऽ गेल बाप के सामने में ठस ठस बजै छै आँय? एकर ठीक है, एकरा एते विश्वास है ना तो तू हमरा ओहि लड़का से भेटेबही? हाँ भेटैबो। अखनी भेटता? हाँ जखनी तू चाहबो तखनी उ चलि अतै भेटेला। ए तो ये तो भेटेला? हाँ। ठीक है, फोन करके गाछी में ओकरा बोला। हाँ हम चलै बोलबै छी कनी छी। देर में। एकरा जब एते विश्वास है ना तऽ आइ उ चेको कऽ लै छी। हाँ कहूँ सहिए लड़का होते तब। ठीक है। बैठू ने, हम चाय बनबै छलै, दैए दै छी पिए ले। दियौ ने ओकरा मोबाइल। दुकान वाली सब पिया ने दुकान में आलू नहीं रखे, कहले जा छी खाना बना ले आ बेरिया में साँझे में जाय पड़ते। हाँ कनिया। हाँ दीदी। कतऽ गेल छलै नी? गेल छली दुकान पर आलू लाबे लानी, आलूओ सठि गेल है। एगो बात जानै छौ? हाँ। कोन बात? ओ नहीं हब सब तोरे वाली दीदी? हाँ। तकर बेटी ने छड़ा जोरे घूमी छल। हाँ ये दीदी ई बात अहाँ के आइ मालूम भेल ग? हाँ। ओ छोड़ के तऽ हम कते दिन देखै छी ओ छड़ा जोरे हाँ हाँ ही ही करते रहे, लटका लटकी करते रहे, रस्तो आर में एना एना घूमैत रहे। तऽ गे दैया गे, हम कहै छली क्यों नहीं जानी ही बात, आ गांव में सब तर छिड़ियाइल है। हाँ हम सब कते दिन से जानै छियै। हमरा कथी लगिए कनिया? हाँ। तोरा मताइरो के तोरा बापो सबके मन होती बुझलिए, तब ने अपना बेटी के नहीं होती है। हाँ तब मन है तब ना सबके देखा के घूमे उहे तो ढिटगाने घूमी है। ये दीदी घूमा दियो, जब ओकरा बापे माता के कोनो दिक्कत न होय त अपना से कथी के दिक्कत, कोन मतलब? हम तो ओकरा मतार के कह देलिए बुझलिए। कहि अहाँके देलियै? हाँ तो कथी कहितै? भने कह देलिए, आब अपना बेटी के हटो कुछ करू। लू दीदी हम जाइ छी, हाँ सब तक तोरा प्रति अच्छा होते जात होते जाओ, दाल चढ़ा के आयल छी। करे के हब कैला नहीं कहिए, ओहनो हम हमरा नहीं लवली फुसाए वाला बात नहीं निकलगी हब, ओहि द्वारा कह देलिए हम। सारे एकर मम्मी पापा है, है नहीं होते, लेकिन हाथ पकड़ने एकर मम्मी पापा है। सारे की करू, भाग जाओ कि केना करू? नहीं रह पड़ते, आवा दे। क्या होतो ने? ए, चल, चल। ए तो यहाँ हाँ। हाँ ये प्यार करी हमरा बेटी सा? प्यार प्यार हाँ। कथी नाम है? भुला नाम है। चुप। कोन बजै छी दिमाग नहीं? हाँ एकरा से पूछे जे ई बोलते ने कथी नाम है? नाम भुल्ला। हाँ बेटी से बहुते प्यार करै छी? हाँ अपना जानो से ज्यादा प्यार करै छी। ए जानो से ज्यादा प्यार करै छी ना? हाँ। तो एकरा लागी कुछो कर सकै छी तू? कैला नहीं कर सकै छी। जान जानो दऽ सकै छी एकरा लागी? तो प्यार में जान चल गेली तो कौन सा भारी बात है। कहलियो गे ना पापा, ये हमरा से बहुते प्यार करी है। हाँ प्यार तो करे है, तो जान दै ला तैयार छी? हाँ कैला नहीं। ए तो एकर मतलब तोरा अपना जान से प्यार नहीं हो? नहीं प्यार तो हमरा एकरा से है। ठीक है तो आजमाइश भ जाए? कैला नहीं भ जाए, भ जाए। अरे पापा कथी आजमाबऽ चाहै छौ? तू कैले बीच में बैठ छी, चुप ना करे, अपना दिमाग से करे ने कुछ। ई कहने हो ने तोरा खातिर हम जानो दऽ सकै छियै? हाँ कहले। तो जान देतै ने? हाँ हाँ कैला नहीं। जब उ जाने दऽ देतै तऽ हम केकरा जोरे रहबै? केकरा जरे रहबे नहीं रहबे उ बात के बात है, ई तोरा कहने हो ने जान देबे हम अहाँ खातिर? हाँ। तो ठीक है इतने पड़ा तू कहने छी ने? हाँ ठीक है ले ई जहर पी के हमरा तू देखा ले। प्यार जब ई पीती तऽ हमहूँ पीबी नहीं? पहले एकरा पिए दही ना, उ तोरा लागी जान दे तो तू नहीं ओकरा लागी जान देबी। नहीं पीती। छोड़ ना तू। तू प्यार करै छी कि नहीं करै छी? करै छियै। हाँ तो ले ना। नहीं पीऊ भोला। चुप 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 ना। ले ना, पका ना। बेबी हम नहीं करै छी प्यार त्यार, जब जाने नहीं रहते प्यार करके कोन फायदा। देखियौ बा, जान दै ला तैयार छलै। दऽ दियौ ने, अभी अपन जान लऽ लेतै। लऽ ले ने तू अपन जान, आब तऽ तू मरि जेबी ओकरा खातिर ना। तोरा कथी बुझेलो, हम बेवकूफ छियै? ये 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 हम पहले पी लेलियै, अहाँके बुद्धि नहि हबा। आँय, कैला अहाँ पी लेलियै? एहिमे कोनो जहर नहि छलै। उ मात्रे एकरा हिम्मत के टेस्ट करे ला मात्रे बात बड़का बड़का बैठ के हमरा बेटी के फंसौने है, से जांच करक दुआरे मात्रे हम एकरा कहलिए कि एहिमे जहर है। कोनो जहर तहर नहीं है। एकरा ला झूठ के वादा उ करने है, हमरा कुछ नहीं होए वाला है। उ पानी छलै। देखली बेटी? आँय, हमरा डर लागि गेल, तू पी लेलो तैला। उ तोरा से प्यार नहीं करे हो, बुझली ने? प्यार करती है ना तो कम से कम उ पिए पीबो करती है, आइ लेकिन उ जे नहीं पिलको। आइ जे उ पी लेतो तो सही में तोरा संगे हम ओकरा से बियाह करा देतियो, लेकिन उ तोरा ला झूठ बजल। तोरा तोरा झूठे के सपना देखबे हो। ताहि दुआरे कहै छौ बेटी जे कोनो लड़का पर आजकल भरोसा नहीं कर। बाप मतारि सब बढ़ि कऽ कोई नहीं प्यार कर सके है, बुझली ने? अखनी ओते बुद्धि नहीं भेल हुआ। उ चीट लड़का छलै ना पापा? हाँ, उ धोखेबाज लड़का छलो, झूठे के बात के झांसा मात्रे मारे छलो। कनी देर घुमतो फिरते कनी दिन आ भऽ गेलो hi bye bye tata go, से छलो उ। हे बेटी, बाप सही बात कहै छौ, आबो बुद्धि खोल के आदमी सही है के आदमी गलत है, के धोखा दै है, बुझले? अरे नहीं, तोरा जब ओकरे ल जाए के हो अखिन तो मन तो जो हमरा सबसे रिश्ता नाता खत्म कर जो। नहीं पापा नहीं, हमरा से गलती भ गेल, हमरा माफ कर दा। अब हम कोनो लड़का चक्का के चक्कर में नहीं पड़बो। ई गलती तू है नहीं, तोरा सन सन कते लड़की करे है अखनी कि लड़का के बात में आबि कऽ बाप मतारि पर विश्वास नहीं करलक, बात कहलक बाप मतारि, रोकलक टोकलक तऽ जाकऽ फंसरी लटकि गेल कि हमर मम्मी पापा हमरा प्यार के नहीं बुझलक। से नहीं होए है, बुझली कि नहीं? हमरा से गलती भ गेल। फंसरी लटका जाइ छली। ले चुप हो, आब स्थिर हो, चल बेटी पढ़े लिखे पर ध्यान दे। आ उमेर तऽ हम अहूँ सबके कहै छी लड़का सब पर ओते जल्दी विश्वास नहीं करब। जे व्यक्ति के अपना खुद के जान से प्यार नहीं रहते उ व्यक्ति दोसर से की प्यार करते? उ सब झूठ बात रहे कि अहाँ लागी हम जान दऽ सकै छियै। तऽ मूर्ख नहीं बनब, एकरे जी का फांसी नहीं लागत जायब। ये आब हमर चल। बेटी नहीं लगते फांसी, चलू ना। आइ दिनसँ बस भऽ गेलै, नहीं तऽ एहन बात जे देखू सरिया कऽ फेर करबै एना सरिया कऽ। नहीं, कहियो नहीं। चलू नहीं करते, पढ़े लिखे पर ध्यान देते।